लिपस्टी छौरा सब हिले डिस्टी। ई छौरी सब तऽ हमरा घात करबाते करबाते जान मरवा देलक है। जवानी में तो हम तो एकदम खट खट करिए, कितने छौरा के हम जान ले लेलिए। आब तऽ बूढ़ सूढ़ भेलिए है, घासो हमरा नहीं कटे है। आप कोई मिलबो नहीं करे जे कभी कभी उठाइयो देला घास। हम तो लगैली जब हम लिपि ई दुपट्टा तो हमर तो एकदम में दुपट्टा छल छल करे है। सामान सब देख लेते छौरा सब, सामान देख लेते छौरा सब, तो हम तो काशी में छिए, कोई नहीं देखते ना। हाँ, हाँ, हाँ। कबरा से मछली ले जाएंगे। ई कोन छौरा है? तर तर के मौगी के खिलाएंगे। ई कोन छौरा? कबरा से मछली ले जाएंगे। कहाँ जाइ छ बौआ? आ मौगी के तर तर के खी जाइ छी मछली मारेला। चल भाई। रे कथी से मछली मारबिही? आई हाय ना देखू। रे घर वाली के साड़ी हो। मछली खाइ छै मौगी आ लागै हम मर्दावा के। ओ त कहाँ मारतै? एहिमे मछली पड़तौ? ए डबरा में। डबरा में? कनी हमरा उठा के देखा त कनी डबरा। ए काय रे बाप रे बाप रे, काय बुरपतवा रे बुरपतवा, दांत तोड़ देलक रे। तोरा में रे बड़ दांत जान। दांत तोड़ देल रे हमरा रे। तोरा में बड़ जान छै। आए हमरा त ए, बाप रे बाप रे बाप रे बाप। अच्छा कहू। रे हमरा उठा रे बुआ रे, रे हमरा उठा रे, रे हमरा तो दांत उठ उठ उठ। रे हमरा उठा रे। उठ उठ। रे उठा रे। उठ उठ। रे उठा रे बौआ। चल मछली मारे जाय भाई। आ मछली तोरी साड़ी में मछली मरै छै? अब हमरा तो मौगी कहल के कि ले जाओ। हाँ। डबरा में लाएंगे। हाँ। हम अपन रास्ता में गाना गावे चलिए हाँ। कि डबरा में मछली ले आएंगे। हाँ। आ तर तर के मौगी के खिलाएंगे। हमरे से बिया तू कह ले, हमरे खिलई है मछली के, आ तोरे हम रहबौ रे छौरा खचरी के। अहे! वाह वाह वाह। हम तो मछली खेबो तर तर के, आ तोरा तो हम झोर खिलेबो भर भर के। अरे की आगे तोरा हम मच्छरदानी दियौ रे? अपन वाला। रे अपन में तो मुर्गा के दे दिलियै। हाँ। आ तोरा कथी दियौ हम? ए हम मछली मारब अपने वाला में। रे हम मच्छरदानी देबो बढ़िया वाला, एक बेर हिला देबी तऽ पूरा झींगा पड़ जेतौ। तो चलू ना तो। हम डबरा में कहीं पकड़ लेतो हमरा जोक। तो ओन्नी से हम देबे हो। आय रे तू हमरे हक देबे? जोक के ना होक देबै। ओ तेज हमर तऽ बात जे ना गेलै जोक। हाँ। आ हम पीछे से कहलियै हो। ई रे ठोकबी तऽ हमर तऽ भी दांत तो हमरा भी तोड़ देले है उठाइते उठाइते। अहाँ के नहीं ना कर भाई, जोक के ना कर भाई। ये ना बोल ना रे। तो अहाँ के लगल कि हमरा हो भाई। अरे कहाँ के मर्दाबा छी तू? अहो कब तक गाड़ी से की पछाड़ी से? गाड़ी की पछाड़ी से। हाँ। छौरा के बोलहो नहीं आवे। हाँ। देखियो ना। कथी देखे छे? देखियो ना। कथी देखे छे? है रे। हाँ। बुढ़वा के रखने छे कि तोरा ला? तो बुढ़वा के लेल रखू ना। हाँ तो तोरा ला। कहाँ कहती अहाँ जुआन काटे तू हमरा अपने पकाएंगे, हम ओके साथे खाएंगे। रे हम तोरे झांगे खैबो रे मछरी। अहाँ छोड़ू मछरी मछली, हमरा अहाँ पकावे ला चाहे छी, गाछी में क्यों नहीं है। हाँ। झूठो फूसो के कह देब, हम आर खिला देब। मछली मारे जाब तऽ बाजू, आ नहीं तऽ हम अपन जाइ छी लाइन के ओहि पार। रे ओहि पार से जइबे तऽ हमरा हमरे खेती बड़का है डबरा वाला। आ बीचे में कहीं हमरा मार करा देब तब? रे नहीं कोई देखतौ। हमरा नहीं विश्वास है। देख छी हम अभियो जवान छियै। हाँ, अहाँ अपने जवान रहू ना, होइ छै हमरा की मतलब। अभियो जवान छै, कैसन कैसन के हम तोड़ देबै। हाँ, खाली बाल एना बुढ़िया वाला दऽ लेलिया। अच्छी है बुढ़िया तो जुअन का रहतै। हाँ, जुअन के हम डुबा देबै। मछली मारे जाब कि अपन घास करब से बाजू? मछली मार के तो घास उठा देबी? हाँ उठा देब, आ काटियो देब। ए हमरा काट देबे तू? ना घास के काट देब। हाँ। तोरा केहन मौगी है? रे हम तऽ आब बूढ़ सूढ़ भेलै कनि हमरा चढ़ो में आ ये सीतामढ़ी में केओ नहीं समझैलक अहाँके अरे हम तऽ सीतामढ़ी के नहि ने छियै कहाँ के छियै हम तऽ बीरा में के छियै दे मारे रे खीरा के पेड़ देखने छी आ बीरा में खीरा होइ है एते बड़बर एते बड़बर हाँ आ बीरा के बगल में बेरा बीरा के औरत नहीं खराब होइ छै बड़ अकिलदार छै आ तू केना कहले हमरा रे हम सीतामढ़ी कहली हँ तऽ अहाँ बीरा कहै छियै हम तऽ बीरा के छियै तऽ सीतामढ़ी की नहि कहै तऽ बीरा के तऽ अहाँ बड़ होशियार होबै ए रे तब ने कहियो मछली तू हमरे खिला हाँ दिए तऽ चलू ने हे मौगी के नहि जे तैर तैर के खिलेबै तऽ हमरा पैर पैर के मारतै अरे हमें चल हम अपन अथी खोल के साड़ी दे देबो ओहिमे बढ़िया से होतो एहन नाटिये में करबै के ए नाइटी में नहीं करे के है पोखरी में करबै दहिया से देखली अहाँ के नाइटी ये आय हाय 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 दहिया से देखली अहाँ के नाइटी ये आय हाय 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 लागेला मनवा पाराइटी हे हाय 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 चल भाई मछली मारे की नहीं कि झुट्टे के गाछी में हाय हाय करबै आ केओ आके दऽ देलक तऽ बस अरे ऐसा नहीं छै ना पोखरी अपने छै दुपट्टा गिरे के नहीं एगो तऽ सोनरवा पोखरी छल तऽ उ कहलकै हमर हा अरे ओकरो तऽ टट्टी घेरा गेलै तऽ से ने कहै छी आइ अहाँ कहै छियै हमर है आ काल्हि केओ कहतै हमर है अहाँके नाम की भेल हमर हाँ हमर सकल बलमुआ के भाई छियै मंटू बिहारी आ आइयो तऽ गाना आइयो सुनबा दियौ गाना सुनबै मछली वाला तऽ मछली वाला सुनलियै ना है हाँ डबरा में मछली ले जाएंगे आ डबरा से मछली ले जाएंगे हाँ। आ मौगी के तर तर के खिलाएंगे हमरा खिलायब कि मजबूरी के खिलायबै तब अहाँ के लेल बनाबे पड़त हाँ तऽ हमरा हमरा नहि बनायब अरे अहाँ के लेल गाना बनायब हाँ हम सुन्दर छियै ना हाँ कि छठी पोखर पर मल्हावा लंग हम जाएंगे अब बुआरी सवा किलो ले आएंगे हाँ। अहाँ के खोइचा में गिराएंगे आयो ई तऽ हो गेलै तड़का हाँ ओ घर वाली के हमने ना तरबा आके खोइचा में दऽ देब हाँ की हाँ आ छठी पोखर पर नहीं मल्हावा खोलने हाँ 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 हुआ के है अब कतबो के रहे मोहक पोता वैसे हमरा कोनो सस्ता नहीं है कि 400 रुपया किलो दे रखा बुआरी घर से फोन आ रहे है तो करू से करवा से हाँ करू हाँ हेलो ए घास उठावे छियै हाँ एगो अइलै है ना ओकरा पटावे छियै पैसा उसा होते ना छीन देबै ओकरा मछली मारे ला ए मसाला उसाला पीस के रखू अहाँ ठीक है आबै छियै हाँ की कहलियै बिहारी जी कहलिए मछली मारे के हमरा बड देर होइ छै हाँ चलू ना मछली मार लेब हाँ। तब अहाँ के घास कऽ देब हाँ। आ तब चलि जायब चलू ना पोखरी तऽ में चलू चलू आ डाँर तऽ हमरा तुर आ तऽ